कीजिए। की हाल छै सर? ठीक छै सर। तब केना की भए रहल छै? की सब हेतै? बहुत गाना आर गाबै छै सर, की होइ छै यौ? की कहबै, सुनलियै सिंगिंग स्टूडियो पिपरा रोड सुपौल में खुले या। केहन लागल? ठीके छै, एकदम मस्त छै। हम तऽ सर, अहाँ छियै कतऽ से, पहिले बताउ। हम बसबिट्टी से छी, बसबिट्टी सुपौल। आ अपन नाम? हमर नाम भेल सिंगर चंदन राजा। सर, अपन? रंजीत माहिया, जलनिया, सुपौल। चलनी ई। अच्छा सर, अहाँके? अभिमन्यु कुमार, घर पथरा। अच्छा, एतऽ आबि कऽ संतुष्टि भेल यऽ? अच्छा लगैया? बढ़िया लगैया। काम करबै आगू? काम तऽ करबै। पक्का? पक्का। खुश छियै ना? अभी तो खुश छियै, अभी तो नया आदमी छियै, काम कर रहल छियै, लेकिन भगवान के कृपा होना चाहिए और अहाँ लोग के दुआ होना चाहिए कि अगाड़ी बढ़िए। तऽ दर्शक भगवान से हम पैर छू के प्रणाम करै छी। आइ बड़ी खुशी के बात छै कि कुमार सिंगिंग स्टूडियो में चंदन जी आयल छै। एहिसँ पहिले बहुत सारा स्टूडियो से गाना गाबलक यऽ और आइ तऽ आइ शायद 7-8 महीना से कहैत रही सर नहि गाबे ने। 7-8 महीना से कनी चले रहे। पढ़ाई करै छलै कभी करै छै, अच्छा बात छै। तऽ ओते खुलि कऽ नहि गाबलक तऽ गाबू तऽ एक बेरी सर। कोन ट्रैक छै सर? अरे, रमेश जी के रिक्वेस्ट रहे कि एगो गा। ट्रैक के नाम भेल जो बीच बजरिया तूने मेरी पकड़ी पैया। हेलो, ट्रैक पर लिया दिया हमरा। से पहले तोके हम देनी तबे मुँह खोल दिला। दारू से पहले तोके हम देनी तबे मुँह खोल दिला। सुना हमसे रूठी के दूर बैठल बारे, काहे तू बोल दिला? सुना हमसे रूठी के दूर बैठल बारे, काहे तू बोल दिला? दारू से पहले तोके हम देनी काहे तू बोल दिला? कनि बढ़िया सर गाबू, लगै छै रियाज अहाँके नहि छै बढ़िया कनि। अरे की काम, 8 महीना के बाद एगो अहाँके रिक्वेस्ट रहे तऽ कहलियै एक बेर जाइए। ठीक छै, कोनो बात नहि छै, गाबू। और आगू और छै ने लाइन? हाँ, छै। चलू, ठीक छै, बढ़िया छै। तोहरा नियन लइका होले धोखेबाज हो, ऐसन करता काहे लगता लाज हो। और बढ़िया से गाबू, खुल के गाबू। गाबे रहिए से पहले तो ने अथी रहे। अरे, गला बैठ गेलै। हाँ, तो बढ़िया से गाबू, आवाज में गाबू बढ़िया से। फाइनली कब गया, ये बोलिएगा। तोहरे नियन लइका होले धोखेबाज हो, ऐसन करता काहे लगता लाज हो। जिंदगी में हमरा तू हो अकिया लागैला, जहरिया घोल दिला। जिंदगी में हमरा तू हो अकिया लागैला, जहरिया घोल दिला। दारू से पहले तोके हम देनी काहे तू बोल दिला? दारू से पहले तोके हम देनी काहे तू बोल दिला? तब चंदन जी, तऽ दर्शक के लिए कुछ कहबै? कुछ कहबै दर्शक के? कहियौ ना, कहियौ, दर्शक के कहियौ कुछ। प्रणाम जनता भगवान, मैं सिंगर चंदन राजा अहाँ सबके बीच में बहुत दिन के बाद एक बेर फेर लाइव में पैर छुप के प्रणाम करै छी। और ई वैसे मतलब रमेश जी के रिक्वेस्ट रहे, वैसे ही मतलब रिकॉर्ड कर दिलियै। और एकर फाइनल अगर ऑडियो 2-3 दिन में कुमार सिंगिंग स्टूडियो पर स्टूडियो पर चढ़ जात। 2-3 दिन में कर फाइनल और रिकॉर्डिंग हेतै। यही काम की पैर दुला दिया और कुमार सिंगिंग स्टूडियो का चैनल सब्सक्राइब। आशीर्वाद चैनल दियौ। को सब्सक्राइब करू और शेयर करू। बिल्कुल। तऽ सर आइ अभी आयल रहे, एकर रियाजो नहि भेल रहे। हम कहलियै सर कुछ गुनगुनाबियौ, आ बहुत सारा स्टूडियो में गाबै, 2-4 टा स्टूडियो में गाबलकै, आयल अच्छा रिस्पॉन्स है। तऽ आयल, कहलियै गाबू कुछ, तऽ कहलकै रियाज नहि सिखलियै, ओनाहिए गाबू ने कनिटा। तऽ गाबलकै या अच्छा अच्छा। और अहाँ सबके प्यार दुलार रहतै तऽ चंदन राजा जी बढ़ते आगू, एहन बात नहि छै। और कुमार सिंगिंग स्टूडियो चैनल पर ई लाइव छूटते तऽ अहाँ सबसे रिक्वेस्ट है कि चैनल सब्सक्राइब कर लिया और जहाँ तक हो सके तऽ आशीर्वाद के रूप में एक बार वीडियो के शेयर कए दियौ। बस, धन्यवाद।